आगे जोरू पीछे जोरू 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 कहूंगा, मैं मौगी के गुलाम अरे बन के रहूंगा, मैं अपनी बहू के गुलाम अरे बन के रहूंगा। जी। हाँ बाबूजी। अरे अहिना अहाँ सब दिन हमर गुलाम बनल रहू की अपना आर के सिया बहू के प्यार देख कऽ तऽ भरि गाँव के लोग के सेहनता लागै छै, छै कि ना? हाँ, ये हम तऽ चाहै छी कि हमेशा अहें तर रहू, अहाँ तर से दूर हमरा जाइके मन नहीं करैया। मन करे अहें के सूरत हम निहारते रहू, देखैत रहू। तू सामने बैठो हम देखत रहती। सुनू ना। की? अरे अहूँ कतहु चलि जाइ छी ने तऽ हमरो नहि मोन लागैत रहैए अहाँके बिना, किएकि अहाँ रहै छी तऽ जिन्हिसँ आबै छी तेने से 24 घंटा हमर मुँह ठोर दुनू लिहारै छी। ओहिके साथ साथ हमरा खाना परसि कऽ दै छी, हाथ पैर जानि दै छी, कपड़ा लत्ता धो दै छी। सब लोक सियासँ लड़ै छै जे बाहर परदेश हमर सिया जाय, लेकिन हम चाहै छी जे सब दिन अहाँ घरे रहू और अहिना हमर सेवा करैत रहू आ हमरा चरणों में रहू अहाँ। हम तऽ चाहै छी कि हमेशा रही अहाँके साथ, अहाँके पास, कियाकि हम कामो करे ला जाइ छी तऽ हमरा एको अथी मन नहि लागैत रहैया, टिसना अहें पर लागल रहैया, ताहि दुआरे कामो काज हम छोड़ि देलियै। अरे अपना दुनू प्राणी के जे प्यार छै ने, अजीबो गरीबो में छै, लाखों में एक छै की? ए अपना दुनू गोटा के प्रेम जेहन इतिहास के पन्ना पर लिखेले कि श्याम बहू के गुलाम है की। सही कहली बात। कि लौ डाँड़ कनी ससारि दै छी बढ़िया से। जा, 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 जा। हाँ, डाँड़ में से दर्द होइत रहै छै मीठा आ मीठा। हा हा। बुझलियै? हाँ हाँ, बढ़िया से डाँड़ के ससारि दै छी। हाँ। बाप रे। लेकिन झोंक नहीं देबै, आराम से। नहीं नहीं, आराम से। हाँ। जावन कैला तू सैया राते अभी ले दुखात बाटे, बाप रे बाप। अभी न साटी दूर तनी हटी, धरा न हमके पाजा दर्दिया उठता। हाँ हाँ हाँ, भर फायदा के धर बाव के, भर फायदा के धर। बाप रे। सर मारे यहाँ से तोहर दिन जताओ, यहाँ से तोहर दिन तू जताओ। पति तऽ छानी अच्छा हैं? बाप रे। बेटा पुतहु जब घर में रहै छै तऽ खोखी खेखार कऽ के आबे के चाही, हनहनाल ढुकि जाइ छै। हाँ? कोन अवस्था में कोन व्यवस्था रह में रहै है लोक तऽ नहि कथी ख्याल है। वएह तोहर जे अथी हौ रे। लाज रहै छै, जकरा लाज शरम रहै छै से ने खोखी खा खा लाज यहाँ के होत, हमरा किया होत का? आइ हमरा हाँ? कथी लाज? एगो शरम विचार होई हम है? ससुर संग हाँ? बैठ के बतियाइ छलियै, हम 24 घंटा यहाँ श्याम ओझरायल रहै छी का? जा। हाँ, यारो काम नहीं करते वो। हमर हाँ? माय बाप बियाह कऽ देलकै, कहलकै दाइ गे एते ने प्रेम करिहे से के जे ताकि दोसर छौरी मौगी के ने ताकू। हाँ तऽ हम दुनू सेबो अपन खुश रहै छै अपना जिंदगी में, तऽ हिनका किया दर्द उठै छनि? ई जे साड़ी जे पेरने छै लोल पेना जे लगन छै लोल में आय, आ ई गिरमल हाथ जे कतऽ से एतै, कतऽ से एतै का? अहाँ के सूरत निहाय से एतै? अहाँ कमाइबै बाबूजी आ हम दुनू प्राणी बैठ के खैबै। खैबै। शौक जे है का आय। तोरा कैला जलन होया, कैला तकलीफ होया? दुनू श्याम बह में प्रेम है, प्यार है, तो तोरा कैला फटै है के? हैं? रे हमरा लोग- फटै है। किया? आय, भैंसी बथान पर डिरिया रहलै है आय पाल खाय ला। हाँ। ओकरा पाल के खियेतै? देखियो, आय? देखियो। जा, जा, बाप- भैंसी के ठीका हम लेने छी। बाबूजी अरे जमाना कहाँ से कहाँ गेलै, अभियो ई पीछे छथिन, कोई बात नहीं, एक फोन डॉक्टर के लगेथिन घर पर आबि कऽ ओकरा अथी करि देतै। सीमन वाला बच्चा नहीं लेबै हम, सीमन बच्चा नहीं लेबै। पारा जहाँ से हो तहाँ से ढूंढ के भैंसी के पाल खुआ। ए, भैंसी के पाल हम खुआ। हमरा बहुत से फुर्सत ना जाइ छी साँढ़ पारा के खोजेला, कहे नहीं है से ना अपन। ना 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 आँय? नहीं, हमरा से के पारा पटक देती है का देती हमरा उहे ना। ये हमरा हाथ पर जान देती। ससुर के पड़े तो बड़ ठीक है, लेकिन से के नहीं पटका पाए। बाबूजी नहीं। कोई बात ना, अभी बूढ़ सूढ़ भेलखिन, दुनिया के सुख भोग लेलखिन ई है ना, सब चीज खलखिन पीलखिन ऐश मौज कलखिन, अभी मरो जेथिन तऽ हिनका ला कुछ नहीं पड़ल रहते, लेकिन अगर हमरा से के कुछ भऽ जायत तऽ बाप रे बाप छै तऽ से हमरा हाँ, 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 हाँ। से अमर रहत अहाँ के, ऊ नहीं मरत रे जुआन का रे, तू बूढ़ होबी, तू बूढ़ होबी किया? अरे तऽ बूढ़ जहिया हवे तहिया ना, अखन हमर जवानी है, नया नया बियाह भेले हन की। हाँ। अभी दुनू गोटा के खेले धूपे के घर समय। दुआर चलतौ का सुखी काम नहीं संपन्न से। करबे तू कहिया कामे भा? आँय? देखा रे बूढ़ भा के हम खट रे। बाबूजी। हम खटियै। कमैथिन हमर घर वाला, जब एगो धिया पुता भऽ जेतै ना, हाँ। तकर बाद कमैथिन। ए बाप के अलुआ कमे, बाप के अलुआ कमे तू ओनाहिते यहाँ के देह जदैत रहत आ पाँव जदैत रहत, बुझलियै कि ना? अरे इहो तऽ एकटा कामे ना भेले बाबू। हाँ। आँय? तऽ लागल रह बहु में, लागल रह। घर में- शर्मा हम ही तोरा जाय खा खावा खाना सब बंद करै छौ का, सब खाना खर्चा बंद करै छियौ। कहे नहीं है जाइ छौ कल से खाना वाला कहि देबै सब चीज काम, राशन पानी देनाइ बंद करू। कोई बात नहीं, कोई बात नहीं, सरकार 10,000 रुपया दै छै, उहे बैठ के दुनू ए, प्राणी खैबै। जिंदगी भर खाओ 10,000 रुपया, तब? जिंदगी भर। हाँ? अरे ओकरा बजे के ए, बेमारी है, 10 बजे दिन में के। खत्म हो जाए तो 10,000 रुपया। एक कट्ठा खेत बेच देबै से हाँ। बैठ के खैबै दुनू बाप रे प्राणी, बाप, एकरा लेकिन तो एक दूसरे से समझाना है। जुदा नहीं हेबै। आ पैदल जाना है बात बराबर। करेंगे ना हम तेरा साथ ओ साथी, मरते दम तक। घर में लो जो ना पलंग पर पटक दी है। देखी देखी सारा देखी। बात ई बात भऽ के एहन बात बत कटवा दाई के बेटी सब बकरी पठू ले जाकर पूरा बाप लकड़ी रे हमर बाप। चरा देलक। एना आ? जे गाम घर के पढ़ल लिखल छौड़ा सब करते काका के कथी भेल? देखियो देखियो। आ? आ, की कहिया, मोन तते गाम घर के व्यवस्था देख कऽ तमसायल रहैया जे रास्ता दऽ कऽ कोइ पास कऽ जाइ छै, हँ, आ नहि बुझै छियै। आ बूढ़ सूढ़ के शरीर भेलनि, आब हिनका सबके तऽ सुझबो नहि करैत होतै बेसी, तऽ केना देखथिन? आ एकटा बात कहऽ कनिया। कथी भेलै? बाल बाल बच्चा लोग किया जन्मबै छै? किया जन्मबै छै? जे बाल बच्चा के पढ़ेलक लिखेलक, शादी बियाह कैलक, से बाप महतारी के कमा हाँ, के खिएतै। बाप बाप माय बूढ़ भऽ जेतै तऽ बाल बच्चा सहारा- कमा के हाँ, खिएतै, कमा सहारा के होतै। खिएतै। हाँ। ऐ है, बियाह के मतलब की होइ छै कि मौगी आबे आ माय बाप के बिसरि जाओ, आँय? केना मौगी होतै माय बाप के बिसरि जेतै? आँय, अरे घरो वाली के देखतै, माइयो बाप के देखतै, कि घरे वाली के देखतै माय बाप के नहि देखतै? की भेल? घर वाली के की काज छै से हमरा कह। घर वाली के काज छै आ कि घर वाला के सेवा करनाइ, हँ, ससुर के सेवा करनाइ, घर दुआर के रखनाइ, आ कि घर वाला के काज छै कि मौगी के प्यार जड़तै, ओकर नुआ साफ करतै, गई ओकर माई। ढील हरतै, आँय? ई सब काज जे छै तऽ मौगा कहतै कि नहि कहतै? कहबे करतै। आँय? आ बाप कहतै तऽ बाप के कहतै, है तू बूढ़ा हो गया है, तुम साइडे रहो। केना कहतै जब बूढ़ा हो गेला साइडे रहो? बियाह कऽ के लबै छै लोक बेटी पुतहु के जे घरमे कलौ भनसा कऽ के देत, नीचे टाइम से खाय पियाब, घर अंगना के काज काम कऽ देत। आँय, आ मरद के काम है बाहर भीतर से दूगो रुपैआ कमा के लते घरमे देती। मंगला नहि छौ मंगला? हाँ। तऽ मंगलाके बियाह केलकै ढोरबा, एहिमे हमहूँ गेल छलियै। कनिया बड़ा चिकन देखऽमे, तऽ पाया मंच परसँ लोक देखै छै चिकन छै, आ आबिते तेहन नून पड़ि कऽ खिया देलका कनिया जे बाप रे, भरि दिन छौड़ा काज धन्धा छोड़ि कऽ आ मौगीमे लागल रहै छै, पैर जतै छै, नुआ साफ करै छै, ढील हेरै छै, बर्तन मिलै छै। गई माय गई, मंगला सनक की गेलै कि दिमाग उमाग नहि काज करे है? आँय, बाहर भीतर जेते काम काज करला कि मौगी के काम काज करते तैसे पेट भरे वाला है? आँय, हमरा सबके देखत बा भतीजा बाहर गेलै बा काम काज कऽ के ओतऽ से पैसा भेजे तऽ हम यहाँ पर खेती बाड़ी कऽ दै छियै, बा दूगो रुपैआ संजोय कऽ रख छी तब ने घर द्वार बनेलियै। हाँ। हाँ, आँय, हाँ। आ ओना जब मर्दवा के घर में रख लेतै तऽ ओहि घर में से कहाँ से उन्नति होतै? आँय? की कहै छै कनिया, आब तऽ ओकरा देखा देखी गाममे आओर छौड़ा सब बर्बाद नहि भऽ जेतै? हमरे दू दूटा बेटा अछि, आँय, एकटाके बियाह केलहुँ हँ, हँ, ओकर बियाह भेलै हँ तकरा जे हइ से ठीक 2 महीनाके बाद, आँय, अखन तक छौड़ा ठीक अछि। फेर दोसर बेटाके बियाह जे सोचै छियै कि एहि साल करब, एना तऽ देखा देखी गामके सब छौड़ा बर्बाद भऽ जेतै ने। होइबे करतै बर्बाद। की कहते? कहते जे फना अपना बहू के सेवा पानी करे नहीं जाए कतौ कमाए, तऽ हम कतऽ जाउ कमाए? उ जेना करे जेना हमहूँ करब, तऽ कहबे करतै। देखल देखै है आ सीखल सीखै है इंसान। हाँ? हमरा सुनऽ मे आयल हौ, लोके सब सौंसे चर्चा होइ छै एहि बात के। कह तऽ डर कने हमरो भऽ गेल। कहै छियन जे उठोरवा उड़वा भेटै है तऽ किया नहि कहै छथिन ई बात? हमरा सब? नहि भेटल। समझै हँ, तोरा यदि भेटतौ तऽ तो कहिया, हमरा भेटतै तऽ हम कहबै। ठीक है तऽ बुझलह? जाउ, खेती ओरी जाइ छथिन। हाँ, हाँ। कनिका हमरो रहरी उरी देखैत रहथिन। ठीक ठीक छै। हाँ। बाप रे बाप रे बाप, गाँव घिना के रख दे है ई सब। तऽ जब देखा मौगी के गुलाम बनल घर है। ओ डोबा काका। ओ मनसुख, हाँ, की बड़ा कहाँ नीक। चल रहा? कहाँ जायब, चौक पर बैठल के चाय पिए के लिए तोरे बेटा के बारे में गुदुर गुदुर होय है। सब लोग खिस्सा पिहानी करे तोरा बेटा के में कि मंगला मोगिया भ गेलै, बहू के गुलामी खटे है, बहू के गोर दबावे है, बहू जे जे करे जेना जेना करे है गन। सही बाप रे, बात गाँव के सुनली हन घिना देलक अहाँ सही बेटा बात तोहर। सुनली हन। ओ सरवा सी नंबर के कुपातर भ गेलै। आय आइ तक बाप के देह हाथ कहियो न जतलकै क, आ बहू जहिया से कह देलन तहिया से बहू के जे है हमेशा देह हाथ जतबै। अरे जतैत ओकर रहै है। कहना में माय बाप के मारू झाड़ू आ बहू के करब सेवा। हाँ, तऽ वएह सब बात मिलत भऽ रहलै। हमरा मेवा। आइ, अब केना कऽ समझैये? सरबा घर से निकलबो नहि करै जे काम काज कतौ देखतै, आय राजमिस्त्री में चलि जेतै। ए कोनो देहाड़िये राजमिस्त्री कमा वाला लेतै। काज कर सर। हम कहले चले ला परसू खुना, तो हमरा कहलक नहीं नहीं, गोलका चमड़ी पे हमारा स्क्रैच लग जाए। हाँ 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 ताहि दुआरे देखी, गलती हमरे में है। बैठा के जे खुअबै छै उठाना दोकान में से, आ ओकरा नून तेल तऽ जोरे नहि पड़ै है। कहलकै जे खाइ छी अपन जकाँ दिन जाइ है, वएह दुनू के पैर है। बचपन से तू ही गलती फर्क करहक। नहि पड़ि रहलै ने बात ओकरा के। माटि पानि से दरस नहि देलहक। ओकरा माटि पानि में जे हेलन रहतक ना तऽ आइ ओ हेलल रहतै। आइ जे जँ जे ओकरा देह चोरी के बना देलक बचपन से कोढ़िया, तेनाहिते ओ कोढ़िया बनल पड़ल आ वएह मौगी बात, के गुलाम वएह बात। ऊपर से बनि गेलै। वएह बात है, लार पा देलियै। अरे मर्द वाला छन, खराब मर्द वाला छन दहक ना ओकरा। हाँ? रे आब की समझैया ओकरा, बच्चा है रे, आ दूध पिए बच्चा है, ओकरा समझैया सब बात के। आय एस स्पेलिंग क क क आ बौद्धि वाला भेलै, ओकरा खुद समझे के चाही जे एना राजपाट नहीं चले वाला है। जँ तू ओकरा एक में रखने छहक ना तें तोहर मन भरल है, नहीं सुधरे है ना तो सीधी उंगली से घी नहीं निकले छै, टेढ़ कऽ लेबो तऽ फटाक से निकलता। ओकरा यहाँ से निकाल दहक दुनू प्राणी के। सही बात भिन्न कऽ कहली। दहक, जब भिन्न कऽ दहक। कमा खटा के नहीं जेतै तऽ ओकरा निकालहे पड़तै। हाँ, भिन्न भिन्न ओकरा कऽ दहक। करहे पड़तै, तब जाकर सरवा के 13 तरह तरेगन गिने पड़तै, तब पता लगतै का जे नून के भाव की है या तेल के भाव की। अभी तो तोहर कमाई खाए है, खेत में जो उपजे है तेकर खाए है, तो बस चर्बी मोटल हो रहा है घर में बैठ के सीधा। थाकि गेली हम। हम जाइ छी साला, हमही बुड़बक भऽ जाइ छी का। कहाँ जाइ माथा छी? पति भऽ जाइ है। कहाँ जाइ छ? जाइ छी आ चौक पर चाय पिए। जा। सबटा कपड़ा धो देलियै, एकटा साड़ी बचि गेल, एकरो फैला के बढ़िया से धो दै छी। बाप रे बाप, गांव घर के लोग सब कहै छै कि आँय बहू के सेवा करे, बहू के नहि सेवा करबै तऽ केकरा करबै? मंगला आ, के बाबा। छी? ये कतऽ छी ये? एको बेर बोलबो नहि करै छी, गुबदी मारने छी। अरे आँय? रहब दुनू कतऽ? प्राणी नहाय छी की? कल पर छी, साड़ी धोइ छै, बौआ मामा नहा के छोड़ि देलकै तकरा फैला रहल छै। मैया ये दूर जाओ, ये केहन मग टोकना छी, लाज जा। विचार नहि होइया। ई मौगी के साड़ी जे खींचै छियै, आँय? जा। ओहे मौगी बनि जेतै, ओकरा मर्दावा बना देतै। आइये केहन अहाँ सबके चाल स्वभाव है। ई देखी तऽ गेतैया गेतैया गे माय गे माय, मौगी के कोर नहि फूटि जेतै। जा जा। एने- आँय, केहन बात बोल छी? रुक रुक रुक, ई छोड़। फैले भाई। एने अहाँ जा, सबके एना लाज विचार नहि होइया एको हाँ, एना कोइ लाज विचार के कोनो बात होइया? दैया के दे गाँव के नाव कटा के अहाँ सब धऽ देबै, नाक कान कटा देबै अहाँ सब यौ। अहे सबके देखै गाँव के छाला मर्दा सब सनकि जेतै आ सब बहू के कपड़ा लत्ता खींचे लगतै, अगना घर कर लगतै। हाँ? जा, मौगी के साड़ी खिंचलियै, काम कऽ देलियै तऽ कथी कऽ देलियै? बता भऽ जेतै गाँव घर के लोग सब। आइयो अहाँ जे बियाह कऽ के लेके एलियै तऽ मौगी अहाँके काम काज नहि करित, अहाँके कपड़ा खीदित, अरे अहाँके जरूर सब नहि कुछ कऽ छै। देत, खाना बना के खियाबित कि अहाँ देबै कपड़ा लत्ता खींचे? जरूरी नहीं छै। ई भेलै पति पत्नी के प्रेम। हैं, पत्नी तऽ पति के सब दिन सेवा करते रहे, लेकिन पति अगर पत्नी के सेवा करते तऽ और अच्छा बात है ना। हाँ, पति जब पत्नी के सेवा करते तो ओकरा नेबा मिलते। मिलते नहीं तऽ। हाँ। हाँ। तऽ अहाँ के एगो थारी में अगरबत्ती धलू, धूप धलू, ओकरा आरती देखाई आ पूजा करी। सुन, अहाँ कहबै तऽ अहूँ के हम देह हाथ दबा छी। देब। एहि दुआरे कि नारी के सेवा करे में हम सबसे अगाड़ी छियै। हम हाँ। नहि छी पुरुष से सेवा करबाबे। आँय, कहै छै बुझि। पति तऽ परमेश्वर होइ छै, आ परमेश्वर से कहीं जेतै पूजा पाठ करबै तऽ देह देखियौ, हाथ जतबो सुख दुख में पति पत्नी के ने साथ देते, पत्नी पति के ने साथ देते, तऽ सुख दुख के कोन बात आइ भेलै? कथी छी, कथी छी? देखियौ बा कथी हमरा कहे, कल पर जे नुआ धोइ छलियै, जे हाथ पकड़ि के घीच के लऽ कहे गाँव के खराब कर रहल छै। लाज विचार नहि होइया कोनो देखियौ। गतर में लाज विचार धो के पी गेल छी। अहाँके लाज होइया? हाँ? अहाँके तऽ लाज हमरा होइया? होइया लाज। अहाँके लाज होइ छलै तऽ अहाँ अपना अंगना मे हाँ? रहितियै रहे, बेशरम भेलियै तब ने हमरा अंगना एलियै हन। हाँ? केहन हो गेली? आइ कथी केहन भऽ गेली? अहाँ से लग जाइ छी, अहाँ से लग जाइ छी, हाँ? प्याज से कपड़ा लत्ता बात खींचत, करे बड़ा लगै छी। चौधरी बनैया ई मौगी। नहि, तऽ बड़ा चौधरी बनैया। तोहर से कमा के तोरा जे मुट्ठा दै छौ तऽ हम जाइ छियौ मंगै देतै लए। ने? जाइ छियौ मंगै लए, हाँ? अरे हमर बहू है, अपना हम एकर से छै, अपना बहू के कुछो करियो तऽ अहाँ सबके किया दिक्कत होइया? केना नहि दिक्कत होतै? जे जाय से कहे कि फन्ना छोड़ा एना करे, फन्नी सास एना करे। अहाँ अपना से आके कहियो सब कुछ कर। नहि नहि, तऽ तोहर से जे बम्बई दिल्ली खटै छौ तऽ हमर से हम कहाँ जाइ छियौ? कैला जे फल्ला के से बम्बई चलि गेल, फल्ला के से दिल्ली चलि गेल, फल्ला के से 5 लाख रुपया कमेलकै। आ तोरा से जाइ छियौ मंगै लए, गेलियौ अंगना में दे। तोरा किया दे? तोरा किया दे? गेलियौ भीख मंगै लए, गेलियौ भीख मंगै लए। हाँ, कर रही है। अरे हमर संगे है कोतवालवा, हम ते नंगटे नचबै, हम ते नंगटे नचबै ना। हाँ हाँ हाँ, वही ना जरैत रहत। आ हमर सैया कुछ बोलत तऽ हम किया नहि नाचै, हम किया नहि नाचै? छलकैत रहमे, ओहिना जरैत रहमे, ओहिना लहरैत रहमे, ओहिना मरैत रहमे। है सात रंग केकरा से मुंह लगा दै एक छी? बात किया नहि मुँह लगेबै? एना करै छै, एना नहि हमरा नहि करै, हमरा से के कमेल खाइ छै, के खर्चिया के कमेल खाइ छै। दुनू आदमी के प्रेम जे देखै है तऽ मौगी सब के टीस मारै है, मर्दाना सब ओहिना टीस मारै है। टीस मारतै। हमरा से नहि प्रेम करे वाला, हमर से नहि प्यार करे वाला, हमर से नहि कमा के दैया, हमरा कथी के कमी है? जुआर छुटै छै तऽ हमरा से लंग आबै छी हम कहै लए, आँय? जने अपना से के कहिया। कैला गे, हम घर के तऽ नियम मान में कानून सवाल कर देबै केकरो। नहीं ना दिया मन में दलियै जे हमरा यहाँ सिया मिली है ना? तोरे जागता तोरे जागता जे सिया झाड़ू से झाड़ते बढ़े ये हम सुन रहा हमर बाप बहू सुन सुने जाय है आ ना। बाकी रहले छुछुना छुछुनी तू छुछा छुछुरा कुत्ता देखै बिला छियै घुरे आगे आगे भागला की आब गाम के व्यवस्था बर्बाद भऽ गेल रे बौआ बड़ा काका। झटकल जाइ छै की बात एते झटकल झटक कऽ जा रहल छै तोरो बहू के नुआ तुआ धोअ के छौ केहन गप करे छ केहन गप करे छ हम बहू के नुआ तुआ धोबे मारबै ना फट्टा लगा के चरसा के नापि लेबै ओहन बहू के से हमरा कहते घर के काम काज करे ला तऽ मर्द होइ छै बाहर के काम काज करे ला आ जनाना होइ छै घर के काम काज करे ला बुझल कि नहि वाह रे बेटा जियैत रह जियैत रह हाँ आब हम बुझि गेलियै हाँ कि गामके छौड़ा सब जे छै हाँ ओहि मंगलाके घरवालीके देख कऽ आ मंगलाके देख कऽ नहि बहकऽवला छै अरे एकटा बात कह आँय, ई की भऽ गेलै पढ़ल लिखल आँय की भऽ गेलै की भऽ गेलै ओ बचपन से ओकर बाप छलै संदूक के तरह बंद कर कि हमर बेटा गोरका पैदा भेल हन हमर बेटा कतौ माटि पानिमे देब तऽ हमर बेटा कारा भऽ जायत खरोच लग जायत आइ उएह लक्षण भऽ गेलै घरमे रहैत रहैत घर घुसना आ घर घुसना तऽ भइए गेलै विवाह केलकै तब मोगिया भऽ गेलै हँ कतौ काम काज करऽ जाय ने है दिन भरि मौगी लग पड़ल है मौगी के कते दे दिन? आबै है कते मौगी के दिन? चरणों में रहै है जे मौगी के सैं के चरणों में रहबाक चाही से सैं चरणों में रहै बाप रे रे घोर मौ- कलयुग ई तऽ मौगीके ने सोचऽके चाही अरे ओ केना ओकरासँ जे छै से नुआ साफ करबै ओकरा छै? तऽ नीक लागे है मौगी के एहन मोगिया घरवाला भेटल हन अरे सब छौड़ी चाहे कि मोगिया घरवाला हमरा भेटे हमरा कहल में रहे जे जे हम कही ऊ करे हम कही हक तऽ ऊ हक है हम कही मुँह तऽ मुँह तऽ से सब चाहे रे आइ बौआ, काल्हि के जमाना सब कमाइ नहि मगर छै। हमरा सबके मर्दबा नहीं आबे वाला है घरवाली के बस में है तऽ मरद कमे छै। घरवाली के नतनी में नाथ के रखने छियै जेना के महींस के नतनी के नाथ रखै तेनाहिते ई तऽ हँ नीक केने छै ए, ओकरा केना बर्दाश्त होइ छै ढोरबाके आ ढोरबाके केना बर्दाश्त होइ छै आ हमरा एक दू दिन भेटल हँ हमरा तऽ आब ई सब नहि बुझल छल हँ तऽ नहि पुछलियै तकरा बाद हमरा भेट नहि भेल ओ केना बर्दाश्त होइ छै ओकरा भेंट केना होता कक्का शरम के मारे अब घर से निकलना बंद कऽ देलकै हन आइ हमरा भेटलै छल हम चौक पर से अबै छलियै चाय पी के तऽ हमरा रास्तामे भेट गेल छलै इस्तीफाक से भेट गेलै हाँ। कहलियै मुँह ना छुपा लेके शरम के मारे अब की कहे कहलियै सब बात कहे के बौआ हम तऽ शरम से मरै छी मरै छी अरे बौआ। की करू हम तो नहि बदलला चल ठीक छै हँ लेकिन आओर छौड़ा सब देखा देखी तऽ ओहो सब एहिना करतै ने आँय तखन जा। तऽ गाम बर्बाद भऽ जेतै आइ काल्हि के छोड़ा सब तऽ करबे करतै अब जे देखै छ जन्म लै है हाथ में मोबाइल गार्जियन धरा दे है छौड़ी मोड़ के पटा ले है आ पटा के जे जे छौड़ी कहे ते तऽ छोड़ा सब करे है आ मान लो वएह छौड़ी से विवाह भऽ गेलै तऽ वएह छौड़ी की करे है चानी पर घानी भुजे लागे है अरे भले ले सुन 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 हाँ एनाहिते होय गुलाम सुन ना। मौगी के गुलाम बनाना ई छौड़े के पसंद से बियाह भेलै हँ कहीं वएह वाला पहिने से सेटिंग गेटिंग तऽ नहि छलै अब की जाने भेल हेतै भेल हेतै ताहि दुआरे ना अच्छा ठीक छै हमरा जखन भेटतै ने हँ ढोरबा तऽ हम तेहन तेहन बात कहबै ढोबा के नहीं समझा हाँ। बुझलहक आ ओ मंगला बूढ़ सूढ़ भेलै बेसी मंगला के समझा हक मर्द छक तऽ मर्द लक्षण रहक ओकरा अच्छा, ठीक छै, बुझलक कि नहि ठीक छै, तब जाके सरला जो, बात जो, कसतै जो, चलै छी हमहूँ लेट हो धो छी सब गाँव में जे है जन्नी जाइ छै तन्नी सब हमरे चर्चा करिए बहू के हम कपड़ा नहि धोइए बहू के हम सेवा नहि करिए दोसर मौगी सबके जइए हम सेवा करै लए जेन्नी चलै छी तन्नी खाली हमरे चर्चा हमरे चर्चा कर जते चर्चा करे के कर लेकिन हम तऽ बहू के सेवा केनाइ छोड़बै नहि जे हेतै से हम करबै जेना होतै तेना ना करबै। कदम क देलक ना कदम क देलक पूरा रे धो देलक। रे सरबा का पुतनल हा ए बाप रे बाप नौ के साड़ी पसार रहले हन तऽ की करू की करू आँय तू ही धो दे भा की करबी तू घर में तू की करबी ही कुछो नहि करबै जेना चलि रहल छै घर तहिने चलते तो ना अब नहीं चलतो आब ओना नहीं चलता तू तोरा अपना करे आप के से- रह हम अपना आप के रह से किया हाँ आज से तोरा हम भीन कह दिलियो अपना जोड़ चित कल्ला बना के दोनों प्राणी खो ए हाय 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 हाँ, की सही बाजि रहल छथिन बाबूजी सही बात कहै छी क्या? अहाँ दुनू पानी के लीला देख के हमरा मन आजिर भऽ गेल ताहि दुआरे आब अपना रास्ता नापू हम अहाँके संग में नहीं राखब बाबू बुझि गेलै बुझि गेलै बाबू चाहै छै कि जे हम ई सब काज छोड़ि दिए आ बाबू खुदे अपने से करते नहीं बाबू हट, सरबा मोगिया जब रे मोगिया हाथ छी हम मोगिया गुलाम छी रे हां थुथरा में लाठी कोई दो सीधे त हम तू कैला ओरा बजे आँय? छौ ना कैला करै छ हम अब तोरा कुछो जो चीज के नहीं देबौ ना नून देबौ ना तेल देबौ बुझाली कि नहीं आ बाबू। कपान धक सीने सरबा ठेल देबौ जो एतऽ से जहाँ मन होता है जा जा कता जाइ हम घर द्वार छोड़ के हैं हाय कतऽ जेबही निकल घर से बाहर सुनू ना की बाबू के बात मान अरे लिअ तऽ ना भीख हो। भीड़ नहि तऽ कऽ भीख देत हो। तऽ फेर अहाँके कमाइ लए बाहर जाय पड़त नहि तऽ हमरा तू ही ना हमरा कहै छ तू ही ना हमरा कहै जा, जा, छ जा, जा, कि गोर दबा साड़ी धू कपड़ा धू लत्ता धू हम तऽ हैं? सोचलियै कि जे बाबू तब तक कमाइ छै तऽ दुनू प्राणी संग हम पहिले चलबे ओहन छली करबै। कुमार में हम कते नीक छलियै जहिया से तोरा से बियाह करे तहिया से तू हमरा मोगिया बना देला कोई बात नहीं अरे बहू होइ छै तऽ बहुते कुछ लोग के बदलि जाइ छै लेकिन अखन बाबू के मना लिअ अरे अखन कोनो ना। समय लगावा से कुछ सब होय दिन वाला के लिए हो बदले पड़तो मौगी भीड़ वाला के काज जाओ तू तक करबी भीड़ बदलिया। मर्दावा वाला काज हम करबू बात छने बाबू जा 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 टीना चदरा किया लगाबै छ जा टाट लगा अरे नहीं पर तू रह ए पर हम रह नहीं नहीं बाबूजी हाय ए पर हाय आब भेलै से भेलै बात के खत्म करा बुझल यार पकड़े कोई जरूरत नहीं है हाय बाबूजी आब नहीं हेतै कुछो आब एना नहीं करबी हर गांव के लोग हमरा दुर्छी दुर्छी कर रहल हन जहाँ रहता है हमरा लोग के दस गो बात कहै है आय जे केहन बेटा यहाँ के कल जुगा है बहू के कहीं देह जे दलकै हन बहू के कहीं साड़ी खींचलकै हन बाबूजी बाबूजी हुनकर गलती नहीं छलै गलती हमर छलै हम हुनकर जेना जेना सिखेलियै तेना तेना केलखिन आइके बाद ओ नहि करथिन घरके काम सबटा हम करबनि आर दुनू बाप बेटा हाँ। कमेथिन आ हम आब घर हमहूँ सम्हारबै। घर में नहीं रहब जता तू रहब तता हम रहब खाली रात के हम घर में रहबी ना? हाँ जे तू कहबा सेहे हम करबै तोरा काल्हि से भोरे के 8 बजे काम पर निकल जाके हो निकल जेबै बुझलही हाँ कनिया हम सबे खाना नाश्ता पीना पानी बना के बना देबै हाँ, एकरा हाँ। बुझलियै ठीक छै बाबूजी दोबारा गलती ना होय के चाही तऽ आब फेर नहि- देख लेब आब नहि भऽ सकै छै बाबूजी लेकिन अच्छा। भिन्न नहि ने हेथिन नहीं ठीक छै जेना चलते तेना चलते हाँ तऽ काल्हि से जेबै काम पर लेकिन ना काल्हि तोरा कमा के जाके हो काम काल्हि काल्हि से जेबै ना हाँ। तब आइ तक कनिया साथे आराम कऽ लै छी ठीक।